बहुने धी पेट लके छी, बहुने धी पेट लके छी, मुर्गा भात बनाबै छी, मुर्गा भात बनाबै छी, भर भर थरिया खेबै हम, भर भर थरिया खेबै हम, बैगन बारी जेबै हम। हाँ तो अबिते मातर धनिया के खुशबू जे नाक में ढुकै है, बाप रे बा कते हरियर हरियर धनिया है गे मिया गे मिया। आई धनिया के चटनी जे पीसियो तो खूब खेबे, चुटुर चुटुर के कते नीक लगतै। जब गम कहिएते त खाय में कते नीक लगतै। आई पानि भरि के जे जेबै ने एक बाल्टीन त एक मुट्ठी नोच के लऽ के भागि जेबै। ओ नहीं तो मंगला भाईजी त अकेले घर में रहै छथिन, आय त कोई कुछो कहे वाला नहीं, हमरा अपन काज में लगल रहै छै। अल्लाह खुशबू, अल्लाह खुशबू, हाँ ई त कोनो चिकन चीज के खुशबू आबि रहल छै। हरे मुर्गा के सब्जी खेबो तोरा कखनी, हरे मुर्गा के लेग पीस, आहा कते खुशबू आबि रहल है। आइ जे है लेग पीस के एकदम चबा चबा के खेबे। बाबू ने भी पेट लके छी। ओ भाजी तो सही में चिकन चीज बना रहल है। अरे चिकन बना रहल है, बाप रे बाप, मंगला भाजी तो कमाल करे है। कहता आई कहे ने है नागे नस न पीछे पगा बिना छान के कूदे गधा सिहा छथिन मंगला भाईजी। मैं बहु ने बेटी छुछे रोटी सिहा छथि, अकेले बना के खाय छै। ऐसा निक पानि तऽ बाधा नहि भरेतै, कनि मांगि के हमहूँ चढ़ि चचली रस उस। मंगला भाईजी छथिन? हाँ के छी कनिया? हाँ हम चोरापट्टी वाली। ओ की बात? नहीं पानि ले आयल छलियन कल पर। ल लिया न, ल लिया। की करै छथिन? देखा नहीं छियै मुर्गा बना रहल छियै। बाप रे बाप मुर्गा, ये दया के दया, हिनका हाथ के मुर्गा भाईजी गम गम करैत रहै छनि। जहिया जे मीट मछली मुर्गा बनबै छथिन तहिया पूरा टोल गम गम करैत रहै छै। किया चूना लाल नहीं मुर्गा बना के दैया खाय ले? अरे दै छै, लेकिन कतबो बना के दो तऽ हिनका हाथ वाला बाबा थोड़ी ना कोई कर सकैया। से तऽ ठीके कहै छी कनिया। अरे जा जा, ओहो केना छू देलखिन हमरा? नहीं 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 गलती से छुआ गेलै। कहली कि वॉलवेट वाला ब्लाउज सियल डिजाइन वाला। हाँ देखथुन ना 600 सिलाई लेल के चिकन सिने छै, बढ़िया सिने। उ हाथ के देखू, उ हाथ के आया देखथुन ना। अरे वाह पीछे देखथुन ना, पीछे देखू। आया गल्ला कते खोल के देने गल्ला, बड़ी चिकन है, बड़ी चिकन है। अरे मिया गे मिया भैंसुर लगथिन, बाप रे केन केन बात पूछ दे छथिन। कनिया अहाँ लेकिन एकरा हर करै छी, सब कुछ देखा देलियै तब कहै छी कि भैंसुर लगै छी। से तो सही बात है। और बनाए तो भी आजकल के भाव भैंसुर ते माने छै। हाँ और वो नहीं तो भी ई तो हमर पितियौत भैंसुर लगथिन ना, तो ओते किया न गेलियै। अच्छा अकेले खैथिन गनाय? त के खा लेथिन अकेले? के खेतै त बहुने भी पेट लके छी, अकेले छी। 1 किलो मुर्गा लाबै छी, भुज के तर के बढ़िया से खा ले। अच्छा हाँ ओ ई बर्तन सब ओहिना पड़ल छन, हम माजि दै छियन की? जा जा कनिया के चाय के कप सब ओहने पड़ल, हम माजि दै छियन। अहाँ के माजै के कोन जोर, हम अपने माजि लेबै। अरे केहन बात करै छथिन, हम नै कोनो बुझै छी कि हिनका पर परिवार नै छन। अरे नै छै त की भेलै, कोनो हम सब नै छियै, हम सब कहिया काज अयबै? आय ई चिंता नै करथुन, हम सारा काम कर देल करबन। त कनिया अहाँ हमर भावो लागल तै दुआरे, नै त अहाँ के और किछ किछ हम कहितौं। अरे कोनो बात नै, हम पिछियत घुमल छी, अगुआ से कहथुन ना। की कहिए ओनाहि तो हम भैंसुर लगबै के दोसर के बहू के हम की कहिए। एना करबै में से 2 पीस मुर्गा दऽ देबै। कहलियन कि एमे से मुर्गा 2 पीस खा लेब। बुझक कनके छलै हन ई खा लियथिन ना, आय ओतबे में से हमरो देला कहै छथिन। कनिया हम त खाइते रहै छी, लाउ ना छिपली 2 पीस दऽ दै छी, अहों खा लेब हमहूँ खा लेब। आहा जब ओते कहै छथिन त लौ छिपली दऽ। कनिया कनिया हम हिनकर भैंसुर लगबै, हम भाबो लगबै। बाप रे की की भऽ जाइ छै गे दैया गे दैया, कहत गलती से छुआ गेलै, हिनका चोट लगलै, हमरा बुते बर्दाश्त नहि भेलन। हँ बहिन त सब कुछ कऽ लै है आ बाद में जाके कहे भैंसुर लागब हम भाबो लागब। कनिया लिया है टोकरा लिया, टोकरा लिया, भात निकालू लिया है, लिया भात निकालू लिया, निकालू भात। ठीक छै, ओनिया के रहथुन, छुआ जेथिन। जा जा जा। एना किया करे छथिन? अरे ओइ कोने पकड़ाथुन ना, नहीं त छुआ जेथिन। जा जा आ ये तखनी से हमरा 2-3 बेर ध लेलकै भरि पाजा के, आब कहै छै कि छुआ जेबै। हां रे, लोग सब कहै है कि भावो भैंसुर के परछाई से छुआई है, एहि दुआरे कनी हम दूरे भ के रहै छी। हां, हिनकर थरिया कहाँ छन? लाबोथ निकाल दै छियन। लेथिन लेथिन, हम भात निकाल लेन छावस मुर्गा लक। रुकत कनिया, हैया ल के लियन मुर्गा। बाप रे बाप, कनिया मुंह पर पाइ देलखिन, मुंह पर पाइ देलखिन। गे दैया गे दैया गे, भैंसुर के मुंह पर पदा गेलै गे। छी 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 छी, बाप रे बाप रे बाप रे। आये कनिया आगे पीछे देख के लोग हवा छोड़ै है ना, एना त मुर्गा के खुशबू चेंज भ जेतै। जान बुझ के ने गलती से फिसल गेलै। हां गलती से फिसल गेलै, गलती से फिसल गेलै। हम निकाल देले न भात। कनिया अगर पेट खराब है त दवाई खा लिया ना, घर में धैल है। नहीं पेट खराब नहीं है, की कहियो बज्जर खसो जहिया से देह फेकलक तहिया से बीमारी पेश देलकै। कहलौं 2टा थारी निकाल लेलिए। एहन कराला थारी में भात। हम तो कहलिए कि एके थारी में दुनू गोटा खा लीते त नीक रहिते। आहा ना बाबा ना, हमर my कहलकै कि भैंसुर के परछाइयो से छुआ है, त हिनका साथ हम थारी में कोना खइए। सब कर्म क लिया आ तब जाके कहब कि परछाई से छुआ जेब। एते त लाज करऽ पड़तै ना। भैंसुर जी देथुन लेग पीस, ओइ थारी में हम खाइ छी, ओइ थारी में ओ खा लेथुन। ठीक छै त लेथिन। लाबोथ और लेथिन और देथुन ना। लेग पीस हिनका ज्यादा पसंद छै। ई बात त हिनकर सही छन। और लेथिन देथुन और लेथिन देथिन ना और लेथिन देथिन ना और लेथिन देथिन ना। बाप के अलुआ सब जब लाइए लेथिन त हम कथी खेबै? अरे इहे ने कहै छथिन और लेथिन त हम कहबे ने करबै और देथिन। नहीं नहीं बस करथुन, अब खाथुन। हमहूँ कनी बैठ के कात में खा लै छियन। हाँ हाँ हाँ, गेदाइ गेदाइ हाय मुर्गा भात हमरा हाथ लागल, कहिया से मन छल कि मुर्गा खैती। कहलियन कि कते चिकन वहां पर जगह चुनने छलिए, आ एता पर आ गेलखिन खाय ले। की आबि गेलखिन? देखथुन हाइटे के रहथिन ग, कियाकि भाबो भैंसुर के परछाइयो से छुआइ छै। चुप रहू, तखनी से सब कुछ साथे साथे करै चिकन हैं, आ भाबो भैंसुर के परछाई से छुआइ छै। अपन ओनिये खा लेथुन, हम एन्ने खा लै छी। ठीक छै ठीक छै, हम एनिये हटि के खा लै छी। खा के बताउ जे केहन स्वाद लगैया। भेरी कास्टिक। की कहलियै? भेरी कास्टिक। अरे भेरी कास्टिंग ने, भेरी फैंटास्टिक। कोन विषय से पढ़ने छी? अंग्रेजी। अंग्रेजी से पढ़ने छी? बज आबे है न अंग्रेजी से पढ़ै छी। हम अंग्रेजी में बतियाइत रहै छी सबसे। और लेथिन? अभी खाइ छियन। कहलियन भाईजी ई बियाह किया ने केलखिन? बियाह कथी ला कर? आँय बियाह क के हट घड़ी मौगी से काई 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 करत रहू, ने सही से खाय देत ने सही से सुते देत ने बाहर भीतर कतौ घूमे जाय देत। एतबे ने कोनो मौगी छोड़ी से बतियाब ओकरो से ने बतियाय देत। ताहि दुआरे हम सोचली कि हम रारे रहब, नहीं बियाह शादी करब। आहा, ई रारे रहथिन त नीक लगतन। अहाँ सब रहबै त नीक किया नहि लगतै? ठीके छै ठीके छै ठीके छै। ओनाहि तो भी कहै छै ना, बहु ने धी आ पेट लके छी। ठीके छन। समस्तीपुर से लैली सब्जी टटका छै, सब्जी टटका छै। अब अब मोरे राजा बाजार से सस्ता छै, अब अब मोरे राजा बाजार से सस्ता छै। आलू लेला एक जुग से अपना कनिया के खोज रहल छी। या चुनालाल बाबू, आ की भेलै की भेलै तरकारी वाली? कहली आइ सब्जी लेबे के विचार नहीं छै। है की बताबू अहाँ के, सब्जी त लेतियै लेकिन हमर घर पर परिवारे नहीं छै त केना लिए सब्जी? बुझक अहाँ के परिवार कहाँ चल गेलियो? अरे नारी आ गाड़ी पर की भरोसा, साला कखन कखनी कतऽ चलि जेतै कोनो पता नहि चलै छै। एना केना कतौ चलि जेतै यो चुनालाल बाबू? गाड़ी के क्लच छोड़ते तब ना आगे बढ़तै, और नारी के छोड़ते तब ना केम्हरो जेतै। अरे की बताबू अहाँके भौजी, अरे नहि कोनो लड़ाई झगड़ा भेलै, नहि मारा पीटी भेलै, आय आ नहि मुँहा फूली भेलै, आ पता नहि कतऽ चलि गेलै, कोनो पता नहि चलै छै। घर दुआरि के छोड़ि देलकै खुलले, कुत्ता बिलाइ घुसि के सबटा भात दालि तरकारी सब खा गेलै। नारी और गाड़ी के टाइट करके रखबक चाही, नहीं तो कहीं न्यू न्यू हो जाए तो सब गड़बड़ा जाए। अरे तोरी बहिनी, हम खोजा दिल्ली, आई तो घरे में है बिल्ली। के छुछनरिया मौगी पर चट्टी को आई रूही मौगी, तू दोसर अंगना में जाइब के आ मांग मांग के तू खाइ छा। आई नहीं नहीं पहले बात सुन, हमर बात सुन। आई कथि बात सुन रे चुनाला रे, इ दोसर के अंगना भेले रे, हम तोर भैयारी भेलियो न रे। आय हो भैयारी, कौन भैयारी हो? आय तू तो हमरा से ठामे 8 साल के जेठ छा। आय आ तू लगभग हमरा कन्या के भैंसुर, आ हमर कन्या लगता तोरा भाव हो, आ तो तोरा तोरा दुनू के देखै छा साइड के खाय। आय ई कका के कानून नियम भेले हो? हमरा बुझे आबै छै, हमरा माय कहने छलै कि भैंसुर के परछाइयो से भाव छुआइ छै। हां, त्या दुआर त साइड के खा रहल छै। आय परछाई से कम है क्या? चुनालाल क्या ने केकरा साथ खाई है, ई त फैशन है। टीवी सीरियल में देखी एकेटा अंगूर के भाव भैंसुर घोप के खाई है। नहीं भाईजी कहै छथिन, बुझै त मनसा के सब ने। हां, मनसा त भगलो गोबरा के चोर। आय आ तू सब नया पर में भगला ऑल आ करे छ छल छल। आय बात करे छाबरा न मुगी रे, अपन घर दुआर खुले छोड़ के चल एली। आय घर में कुत्ता बिलाई सब देखी त झुक के एकदम भात सब चाट गेले, तरकारी सब चाट गेले। आय आ दोसरा अंगना में आबि के तू मांग के खाइ छ। मांग के रे चुनालाल, अरे हम पानी भरे आयल छलियै। पानि भरे ला आयल छला? ई पानि भरे छी की की करे छी? ओ कनी भाईजी कहलखिन न तै पर कनी खा लेलियै। हाय भाईजी कहलखिन तोहर कनिया बड़ चिकन हो बौआ, बड़ चिकन। हां, तोरा केना ने चिकन लगता, दोसरा का बहुत या नहीं त चिकन लगता। ते त अपना बियाह नहीं केला आ दोसर मौगी के तू निहारत रहै छ। अरे क्या सैया डाही बेटवा डाही के हम निहारै छै रे? अपना घर में खा करै छै, अपना घर में खाइ छी। हां, बाऊ ने धिया पेट ल के छी बात करै छ। केकरा मुंह में हेक देलियै, केकरा कोर में हेक देलियै? हाय के बात तू तू त चुप रह। ए मौगी के नहीं छोड़े, जा कहां चल गेले? ई कहां चल गेले? केहन के बेचारी खाइ छलै जे ठीक से खाइयो ना देलकै मुर्गा ओकरा। हां, आ भगा देलकै, भगा देलकै एकरा त भगा भगा के हम पिटबै, आ छोड़बै नै एकरा। चल काका चल। गदैया गदैया छौड़ा के जना बुझा उमकी चले त ना करे के दूर जो, हमरा कथि हमरा खाइ दे मुर्गा भात। कहां गेला के मौगी, कहां गेला? आ टांग हाथ तोड़ देबो तोरा के भात। रे मर्दबा कतबो तो ताक ले, हम तो मिले वाले छियो नहीं है ने, किया कि हम तो चार पर बैठ के मुर्गा खा रहल छियो। ताक ले ताक ले ताक ले। के मार छा गए बुझा, दुनू घर में खोजलिए लेकिन कतौ नहीं मिलल। हां बुझा त जब अंगना में नहीं छै, जब घर में नहीं छै त आखिर गेलै त गेलै कत मौगी। हाय खैर कतौ जाय, खाली उ पकड़ा जाय तकर बाद ओकरा हम देखा देबै। नहीं टांग तोड़ देलिए तो फिर हमरा कहा। जब बात है मंगला भाईजी मुर्गा बड़ नीक बनेने छलै हँ, खा के मजा आबि गेलै। अपना सिया पर में तो कहियो खैती नहीं त चिकन मुर्गा भात। मंगला भाईजी ओतऽ के खा लेली बढ़िया जी का। जा कतबो खोज लिया मिले वाली त हम छी नहीं, लेकिन जे बात छै भात खा लेली सब पेट हमरा बड्ड भारी लगे है। आय अब की करू की करू, कहाँ जाओ कहाँ जाओ कहाँ जाओ, हल्का तो होला पड़ते हमरा। हाँ हाँ बैगन बारी बाबा बेटवा दाही बेटवा खौकी सबके झखारि देलक हन। बैगन सब एते लुटकी लए के फड़ल छलै आ से नहि के एको गो नहि देख रहल छी। बाप रे बाप, कोन एहिमे उपजाबै मे भीड़े ने पड़ै छै आ से खाली अथी करत बेटवा खौकी बेटवा दाही सब चोरनिया सब लाजे ने होइ छै तोड़े। बाप रे बाप, एते लुटकी लागल छलै से तोड़ि लेलक हन आ झखारि देलक हन। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ चोरनिया सबके एते मेहनत करै छी के पकड़ा गेलै तऽ हम की ने हम कऽ देबै, हम ओकरा आ छोड़बै हम थोड़े। बाप रे बाप, अरे तोरी के की महकि रहल छी से नहि के कमहर महकि रहल या से के पता ही नहीं चल रहल या। अरे तोरी के जनाना हमरा बाड़ी में के झाड़ा फिर गया, एकरा छोड़बै नहि। के मुरी मछरा के मुरी मछरा के टोनकी वाला कहे टोनकी वाली करे छी ए बैगना वाली बन सुझाई छले बाप के लगाल ये कथी ये बटवा दाही चिन्है जाके चुनल वाला बागे घर वाली छियै जाइ छी कोहैले मगर छोड़ब नहीं। बाप रे बाप अब केना हम बैगन तोड़ब से नहीं के आ सरिया के भाई के जते बैगन गाछ होते है के दलक हन अगर छोड़बै नहीं जा रहल छै आ चुनल दरबा के झाड़बै हम एगो खुनाल न होइ छै लट्ठी। एते जारल चिरल हन एको बेर हमरा कनिया के देह सिहरलै से जाइए कनी लग में आय एक लोटा पानिओ पहुंचा दिए आ से नहीं आयल एको बेर। आय एक तऽ सासुर में कोनो दान दहेज नहीं देलक कहलू लोको सामान कनी बढ़िया देत आ से देखक केहन अलबटा कनिया हमरा मिल गेल। साला के नहीं ससुर बुझे नहीं भैंसुर बुझे केकरो साथे हेल जाए आय आ केकरो अंगना में मांग के खाइ लगे। किस समझ में नहीं आबैया हमरा तऽ किस समझ में नहीं आबैया केना रे चोरल बा ओ बहू के समझाबै नहीं छी। बहू के की समझैये एक तऽ ओ अपने है पहले से बसल हम की समझैये काका। हमरा बैगन बाड़ी में जाके बगे हेक देलको बैगन बाड़ी में जाके हेक देलको। हां अरे तोरी बहिन आय खेलकै मंगला अंगना में आ हगलकै काका के बैगन बाड़ी में जाके बुझक तोरी बहिन नहीं हो जो चल के देख ले बैगन बाड़ी के कथी जाके देखिए तू हमरा बहू के देखला एते माने एक थारी के हेक देलको बैगन के जैरे में। हां जैरे में तोरी बहिन की भ गेलै काका त अरे जैर में हगलका त और प्रोटीन the देलका बुझा कैल्शियम के काम करता या बैगन फड़ता कैल्शियम के काम न त तोरे खिएबो बैगन खराब हेतौ त बुझ कहि दै छियो। अरे खराब किया हेतै बीकानेर में जाके देखक उहे पर त उपजै है तरकारी तीमन सब आ बात करै छ। हां हां उहे पर उपजै छै से कहि दै छियो सैत ले बहू के नहीं त आगे बहुत खराब बात भ जेतौ से। हम बहू के की सैतियै हां बहू त अपने पहले से बेकहल है ओकरा की हम सैतियै काका तू की कहै छ ते के बेहक कहल छौ रे ते न गुदर रहल छ बहू। अच्छा काका तू ई बात कहलहक ना। हां जा अखन घर अखन घर जा हम अक्का आब हम समझेबै ना कोन हिसाब से हमरा समझाबै के है सबटा हम समझ गेल। ठीक छै हम जाइ छियौ आब गड़बड़ करतौ नहीं त हम नहीं सैत देलियौ त फेर कथी ले जा गोर लगै छ जा ठीक छै जा रहल छियौ। तोरी बहिनी ए मौगी के लाइक के चारू बगल से उपराग सुनै छी आइ आइ छोड़बै नहीं ये मौगी के आइ छोड़बै नहीं ओकरा आइ पाती पाती दागि देबै जाय के बुझैया। कहलियन भाईजी हां हमरा ढील तकै छथिन त कोनो दिक्कत त नहीं ने। अरे कोन दिक्कत होते हमरा आइ हमहू सब त अहें के देख के ना जियै छी अहें भरोसा ने हमरा के है बहु ने धिया पेट ल के छी ओ त अहें के देखै छी त देख के हम जिंदगी बिताबै छी। अच्छा कल कनी प्यार प्यार हिनकर शर्ट है प्यार कनी हटा के ढिलता कथ ना इहे बात पर हमरा गुस्सा चढ़ जाय यहाँ पर हैं प्यार सट गेलै त की भगलै एता हाथ सट रहल जे कोनो दिक्कत नै प्यार सट गेलै त ई भावो भैंसुर वाला अहाँ बात करत रहै। देखथुन कहै छै की कि भैंसुर के परछाइयो सब भाव छुआइ छै बड़ा अहाँ लेकिन बजै छी हैं कहे नै है लोग कि लाजे भावो बोले ने आ ढिठगर भैंसुर छोड़े ने से वाला पैन अहाँ करै छी ने। एहन बात नै छै भावो भैंसुर के कदर त करऽ पड़लै ना। कहलियन हां कि कथी पर सुते छथिन आहा ई दिया के दू चारटा। हां हां दू चारटा ढील इधर से उधर भागि रहल है ओकरे पकड़ रहल छै रे बराबर के। हम कथी पर सुतबै चौकी पर सुतै छी। ओ चौकी पर। हां अच्छा तो चौकी पर गुजगुज वाला रहै छन कि खेंगरा सियल वाला? गुजगुज वाला रहै है रेडीमेड वाला ना उ गद्दा वाला नहीं होई है। हां से गद्दा वाला रहै है। हां बढ़िया है बढ़िया है। कते कोई तो उ हाथ लक जोड़ के सिले है जोरुआ पट्टी खेंगरा। हाँ। जेकरा घर में ज्यादा लोग रहे से ना। अच्छा। हम तो अकेले छी यहाँ तो जानबे करे छी। से तो बात सही अकेले काहे काटत रहे छी त अपना शौक श्रद्धा में किया कमी राखब। कहलियन कंबल कोन छैत? कंबल? हाँ कंबल मोटगर छै 350 में खरीदने छियै मोटका कंबल। 350 में? हाँ। बाप रे बा, हमर मनसा तो 300 में 3 गो कंबल लौने है, जे कि एकटा ओढ़ै है आ एकटा तकिया तर में रखै है आ एकटा बिछौने रहै है। गरमाइतो नै रहै छी हम ओइ में। त जो ना जो भैंसुरबे के संगे सुति रहिया ओतै गरमा जाइया। जो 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 ओकरा 3000 वाला कमल छै, मोटका छै। सही बात छै। हां सही बात छै। बड़ा मन लगतौ, मुलायम कमल छै। हां हाय छोरा नहीं कहल करा, तू यहाँ हमरा बहू के चस्का देने छक। हाय आ तोरा एको रति लाज शरम नहीं। हाय भाबो के तू लग में बैसे नहीं रह छक, भैंसुर भका ढील हेरा हेरी करैत रह छक। केना कहै छ तू रे? आय एना कहीं लोक के तोरा त बाद में देखो, मौगी के छोड़बै नहीं जाय। केना करे है छौरा, हमरा देख के जिंदगी भर जरते रहते, जरते रहता जिंदगी भर। जा यहाँ काली माई के भोग हो जेतो, राणा माई के भोग में चल जेबा। केना करे है से ने जाय। चोट लग जेतै, चोट लग जेतै, चोट लगतै, चोट लगतै तोरा त ऐसे पैर दे नहीं मारू ना। अरे अहाँ के घर वाली छी, घर वाली एहन घर वाली हमरा नहीं चाहिए गई। तोरा आई के मारत मारत हम चाहे। अरे हमर टांग हाथ छूट जेतै। क्या मार भागली, क्या मार भागली, क्या मार गेलै गे? ए मौगी ओ भाई क्या मार चल गेलै तुरंत। देखो देखो यहाँ के गोल गोल हमरा घुमेला का कमर भाई गेलै तुरंत। हाय ई कैमरा नहीं गेलै, ई घर पर गेल हेतै भाई के। आ घर पर जाके तकर बाद वही ओकरा देखा दै छै। आ ठठा देबै ओकरा त हम। बाप रे बाप रे, केस के झाड़ा लगल। बाप रे बाप, कमर बैसू से नहीं कहे एतै बैस रहै छी। पहिले वाला जुग नहीं छै से, पहिले त लोग पचा लै छलै, आब के कनियो किछु खाइ छी कि तुरंते पेटे हरारा दैया। गिदाई गिदाई चला लकई मनुष्य पीछे हमर लागि गेल छै, खून क देत हमरा। कत्ता भागू कत्ता भागू, कुछ नहीं फुराइ छै। गै बेटवा दाही, गै बेटवा खाउ की किया पान उछल देला गै बेटवा दाही कना अब गै धूल से नहीं कहे। आब तब के छछारी हमरा काटो पड़त तबे। आ चिन्है छियै ई चुना लालबे के घर वाली छलै, एहने साड़ी पहिनै छलै। कुरा कुछ हेतै त कहतै चुना लालबे के बहू केलकै। हां सबसे हमरे बहू खराब भ गेलै। रे मंगलबा रे की वाला हो तोहर बहू हमरा पानि उझल देलको। हां पानि उझल देलका? हां हाय हमरे बहू पानि तोरा उझल देलका। तोरा बैगना बाड़ी में जाके हमरे बहू होइक देलका। अखन पानि उझलाल ह त कहै छ हमरे बहू उझल देलका। रे सालबा नहीं करे अते पैसा झुल जाना ना त रम के देलो उझल देलको। हां मतलब रम के अखन हमरे बहू। हां ओने साड़ी देखला खान आँख से देखलियो। चिन्है चाक ना हो हम ना चाचिन भोगे केम्हर गेलै? सीधे पगलो। यमरे गेलै समझाबै नै छी रे बहू के रे। की कहै छ समझाबै त छियै अपना भाई, खाली उ पकड़ा जाय तकर बाद पकड़ा जाय तोरो त। ए मौगी ठार लगे ये ई बुढ़वा कथि ला आबै है? दौगल आबै छ तू सामने में मुंह हम ही करवा देबो रे। हाय भाई जान ना हो तू तो हम जब रे तो छोड़बो थोड़े बाप के यलुआ हमरा पाछे पाछे दौड़ैत चल ना त मार तो जाय छ। हमरा बेटा के ई कुछ कुछ वाला दाल बुट भुजिया बड़ा निक लगै छै, तै दुआरे एगो ले लेलियै या। हे भगवान, हे मर्दवा पीछे लगल छै, भागत है हमरा मार देतै। हां कुछ कुछ भुजिया गदे के कुछ कुछ भुजिया हमरा बड़ निक लगे है। हे हे कुछ जा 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 या धोची ज्ञानी राशि गे कतबो कर तू दे। अरे खाय के मामला में त हम भैंसुरो सब मांग के खा ले छियै, त तू की चीज छै? कतबो कर दे हमरा नहीं लगे वाले, हमरा त खाय से मतलब गे निक नै होतौ गे। हमर कुछ कुछ भुजिया लेके जा गेल ह। यमरे भागले मुगी, यमरे भागले। हां ओकरा पकड़, हमरे भागलो के हमरे भागले मुगी। एकरा पकड़े दे पहिले, एकरा पकड़े दे। रे तो बाप के छोड़बौ ना रे। वही चल बुढ़वा त यार हमरा पाछा पड़ के पाछा ना हो गे। हम अपना बहू के लाइके तंग तबाह छी भेल आ तू अलुआ और तंग तबाह केने छ। आहा भरि पेट मुर्गा भात खा लेलौ, ई कंबल तर में घुसि क कहीं देर आराम क लै छी आ तकर बाद उठबै त अंडा भात बनेबै। अंडा भात बना क घर में जे है पुआर के सजावट बना क ठंगरा बिछा क आ तब सुति रहबै आराम से। एक नंबर है। आराम से सुति रह, ठंड होने लगते जादे। आराम कर। अरे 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 आई कनी हट, कनी घुस घुस हट तो जा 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 कनिया ई की करै छी? देखना कहीं या कनिया हिनका देखले सुतै छियै। यही भावो लगथिन हमरा, हम अहाँ के भैंसुर लागब त फेर एक कमल में किया घुसै छियै? चुप रहत, सब काम क क भावो लगब भैंसुर लगब। हम भागत कि हम भावो भैंसुर नहीं मानै छी। एकटा बात, एकटा मदद कर देथुन कनी की? हमर घर वाला अगर हमरा खोजते अबै या कोई भी हमरा खोजते अबै त हमर नाम नहीं कहथिन ग। अगर कहथिन त बुझ लेथुन हमरा से बुरा कोई नहीं होतन। अच्छा अच्छा ठीक ठीक। अहि अगना में मौगी अलै, अहि अगना में मौगी अलै, अहि अगना में मौगी अलै। ये के है एगो मौगी ही अंगना में एलै के नहीं गेलै हैं हां बता भ गेली कि पागल भ गेली हन कोन मौगी एलै अंगना में अरे हमर कुछ कुछ भुजिया लक मौगी ही अंगना में भागलै हन आ के दिमाग में खराब भ गेलै हन एकटा अंगना है एकटा घर है कन हां औन है तो हमरा आर मसमा छी बियाह शादी केने छी त ई अंगना में कोन मौगी एतै इहे अंगना में मौगी भागलै के मार कोन मौगी के मार दिमाग में खराब निकलो हमरा अंगना के मार अरे चलो मौगी हमर नहीं देखै अरे रे दिमाग में तो कथि देखै छी हमरा भैया कथि देखै छी कहलिया हमर कनिया एला हां तोहर कनिया किया तो हमरा अंगना बुझ नहीं एला आइए हमरा कनिया के देखलिए हां हे अहाँ के घर वाली खाली हेराइया जिन्नी सब छै तेनी सब हमरा सब पूछत रहे छै पर घर वाली हेरा गेल अभी तक नहीं मिलल अहाँ के घर वाली अरे की कहै छी सब सब से परेशान है हम अपना बहुया से परेशान छी ओकरे चलते ना हम एते बेकल भेल छी हम अपने परेशान छी हम कुछ कुछ भुजिया ले ले जा छलियै एगो धोछिया जा छलैया बेटा बा डाही सैया खौकी सब कुछ कुछ भुजिया ले के आही अगना में लैया आ आई छारा मर्दावा से जब पूछै छियै ए मर्दावा के कोन फुटवा कुछ भुजिया कहे लोक भागले हन ए चुना ललबा तोर बाप कहा गेलो बे मिल जाय निकल हमरा तोर बाप कहा गेलो रे भाई बाप के यलुआ भाई तू तो और हमरा माथा बुका देबा कथि बात का भूत बात छोड़े अरे हमरा बहु मिलती त हम नहीं आओ कहतियै कुछो त कत्तो जे नहीं मिले ते ना हम अखन खोज रहल छी बउआ हमरा त बुझाया अहाँ के घरवाली यही कमर में है हैं एकदम सही बात कहली किया कि जखन से एलियै हां तखन से ई कमल के तौर से निकललै नहीं हम त कहै छी कमर उठाओ सही बात कमल में नहीं कुछो छै नहीं तो हमरा कनिया के बड़ा सालो मालो तोरा साथे रहै छला हां तै दुआर कह कमल हटाबा नहीं नहीं कमल हटाबा हां हटाइयो कमर हटाइयो कमल हटा दे नहीं नहीं अरे हम जबरदस्ती हटा देबो तो अरे तोरी के बाप रे बाप देखल बाप काल हुआ लेला लेला बाप काल हुआ सब मर्दावा के कपड़ो ने ढंग से पहिर के सुतै है कहां गेलो तोर बाऊ रे बाप के यलुआ तो तू त देखते चाक न अय्या देख लेलो देख लेलो देख लेलो कथि देख लेलकै अरे तोरी बहिनी मौगी तई में छैये ने कथा चल गेले या या दाल मोट खा जो तोर बाऊ गे हमर बाऊ दाल मोट खाय कहां हे देखि ने हटा हां दाल मोट खाय है हमर दाल मोट भेट गेले हमर दाल मोट भेट गेले ना ना धोती की वाला भैया अरे छिटा पटक देलक सुपारी फूट गेल रे सुपारी फूट गेल बाप रे बाप हटा जो निकाल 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 ऐ पहले छिटा निकाल तबे छिटा हटा जो बाप रे बाप कनी हमरा कनिया के निकालत हो कनी कनिया के निकालत काल हुआ निकालियो सारा अपने कुहाते मर रहल छी तोरा कनिया के निकाल लिखवा छी लिखवा छी कनी ओइ का से निकाला तू निकाला त निकले छी छोड़ू ना हमरा पे हाथ तो छोड़ू नहीं निकलवा नहीं छिटा निकाल निकल हाय निकले छी हटो तो नहीं निकाल ला कि नहीं निकाला गई क उठावत चौकी उठावत चौकी उठावत आ आ आ जब ले जब ले जब ले जब उठाओ टंग चपा गेल टंग चपा गेल चपा गेल के चपे के चपे आ बाप रे अरे मेरे ओकरा छोड़ तोरा हम हमरा आई तू बड हमरा पेर ले हे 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 एते सुंदर कनिया छै किया मारै छी हे तू त चुपे रही हां नहीं त तोरे हम मारबा आ धोची गे तोरा खाही के रहलो त भतार के कहती खरीद का दीतो कि दोसर के चीज छीन के खैबी धोची नहीं तन बेटी पुता हो का आ छिछियाई नी बउआ नी धो लेलो तोरा करनमा धरे छ देखता हमर कुछ कुछ भुजिया केना धोची छीन लेने छ हम झाड़ा फिरे चलू तो पानी किया उठलू हम भर के धो दमन भर के धो दमन हम भर के धो दै छी हमरा बेइज्जती कदम से करै छी अरे तोरा तोरा ताई चल या अय्या बुझा कते सुकुमार कनिया छले आ तेकरा जे हाथ मचोड़ देलके ओकरा कोरी फूटे लखवा धरे मंगला ओकरा से चक्कर चलै छलू तोरा तोरी बहिन निकाल दे फुटबॉल त गुटका निकाल ये बाही चौके नहीं ताने तू चक्कर छल क्या तू ओकरा से सटिया के रखले चली रे सरवा नहीं त हमरा सिखवैया हमरा कहे चक्कर छले कोरी फूटे लखवा धरे बुढ़वा के टुनकी में जाय हैं हे जाओ जा काली माय के भोग जेते मोह पोता सब के टुनकी वाला सब अब बता तोरा की करना छौ अहाँ जहिना कहबै तहिना हम रहबै जे कहबै से हम करबै अगर ओते बात जे तू सोचती ही तो यहन काज करबे नहीं करते जे औरत के इज्जत प्रतिष्ठा बार मर्यादा के ख्याल नहीं वो औरत औरत हो जाए गलती भ गेल माफ कर दियो आइ के बाद एहन गलती नहीं करबै नहीं करबै एहन गलती एगो कहावत में तू सुनने हबी जौ सीता रहते कहल में त रखबै महल में यो आ जौ सीता नहीं रहते कहल में त निकालबै महल से यो अगर तू हमरा कहल में रहबी तो तोरा घर के रानी बना के रखबो हां आ नहीं रहबी हमरा कहल में हमरा कहल से निकल के रहबे तो तोरा घर में कोनो जगह नहीं रहे। अब तू है क भैंसुर साथे जे सट के खाना खेली ई उचित छै? भाबो भैंसुर के कते पवित्र रिश्ता होइ छै, ओना सट के खाय के चाही। मुर्गा देख के पिछल गेलिए तै दुआरे कनी खा लेलिए। मुर्गा बड़ा होइ छै कि इज्जत बड़ा होइ छै गे? इज्जत। पेट बड़ा होइ छै कि मान मर्यादा बड़ा होइ छै? मान मर्यादा। जब ये के बात बुझै छी तो फिर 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 एना किया करै छी? कोई अहाँ के किछु कहैया तो हमरा बड़ बुरा लागैया, बड़ बुरा लागैया। की बताबू अहाँ के, लोग सब केतबो कुछ कहैया हमरा तो हम ओहि बात के टारि के हम अहाँ के चाहै छी समझाबी बुझाबी, लेकिन अहाँ समझै नहीं छियै। हमरा पता यऽ कि हम अहाँ के कष्ट पहुँचेलो, दिल दुखेलो, लेकिन आइ कान पकड़ के कहै छी कि बात एहन नहीं करबै। अहाँ के क्रिया खा के कहै छी। जाओ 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 अब घर जाओ, आइ तारीख के बाद एहन गलती नहीं करब। ठीक छै, जाओ। ठीक, जाओ। और अहूँ सबके कहै छी जे घरवाला कहे उएह कैल करब, कखनो सास ससुर से टूट के नहीं रहब, सास ससुर के बात मानब। अरे सबसे टूटे के रहबै तक रहबै तो रहबै केकरा पर?